कथी करै छी? एकटा फोटो खींच लै छी अपलोड करऽ ला। असगरे? हमर फोटो राखू ने। खींच तऽ लेली। ए सुनू ने। आइयै। कथी? यहाँ लग ओते पैसा हब तब केना ई फाटल कपड़ा पहिने छी, केना कनका सिया लै छी? हे, स्टाइल छी। स्टाइल है गे माय गे, तब तऽ हमहूँ सब काल्हि से कहबै टेलर वाली के ओतऽ से ओतऽ ब्लाउज के फाड़ि दिएला। ए, नहि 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 नहि, गलत गलत बात। देखियौ ढेर अहाँ सब प्रेम करै छी, एकर मतलब ई नहि जे हमरा अलावा अहाँ दोसरो लग ओनाहिते रही। बहुत प्रेम करै छी अहाँसँ। एहि दुनियामे सुनो परी आबि जेतै दुनियामे तऽ हम अहाँ अलावा ओकरा तरफ आँखि उठा कऽ देख नहि सकै छी। कैला हम परी से कम छी से? नहि नहि, अहाँ तऽ हमर दिलके महारानी छी। अहाँ टेंशन नहि लिअ। कहलहुँ हँ, अहाँके एहि महीनामे की केना खर्चा भेलै से हमरा कहू, नहि तऽ फेर हमरा जाय पड़तै बाहर कमाय लए ने। खर्चा? हम्म। कहाँ, एहि महीनामे 40,000 खर्च कैलियै हम। बस? हाँ। 40,000। सुनू ने, एकटा काज करू ने। कथी? कनि एहि महीनामे तनख्वाह नहि एलै, बुझलियै, सैलरी नहि एलै। पापाके फोन कऽ कहियौ ने, फीस भेज देता। पप्पा के? हाँ। होते, हम अभी तक फोन कर दै छी ने। कहियौ ने, कनि बेसिए कहू की। हेलो, गोर लगै छियौ बाबू। हम तऽ अपने कोइ दिन ने। हाँ ने मानो तोरा गोर लगै छौ। केना खाना पीना भऽ गेलो? ए हाँ, हमरो सबके भऽ गेलै। सुनो ने, एकटा बात कहिया कहली, हमरा पैसाके कनिका जरूरी है कि घरमे कनिका पठा दित ने 50-60 हजार तऽ भऽ जेतै। नहि जा, गलती बजा गेलै। 1 लाख, 1 लाख जे भेज देत ने तऽ नेता कर्जा वाला के दऽ देतियै। अगला महीना में जे तोर मेहमान अनितियो ने तऽ तोरा दऽ देतियो। ए भेज देबहो। कहियो ने, एखन जमाइके नौकरी छूटि गेल छै। हेलो बाबू, हौ जेना होइ छौ तेना भेज दो ने। तोरा जमाई के नौकरी छूटि गेलो न, तोरा साथी सबसे होतो तो साथी संग होतो, पैसा लऽ कऽ हमरा भेज दे ने, ताले अगला महीना में दऽ देबो। तू ही सब नहीं देबो, तू ही सब मदद नहीं करबो, हेल्प नहीं करबो तो हम सब कतऽ से अनबे पैसा? ए भेज देबो। कहिया कहिया? परसू होतै? होतै होतै, ला हाँ, रखै छियो। परसू? परसू के नाम कहलक, कहिया भेज देतै? तऽ सुनू ने, परसू जे भेजत, 40,000 अहाँ राखि लिअ खर्चा। हाँ। आ 60,000 तुरंत हमरा भेज दिअ अकाउंट। अहाँ ओते पैसा लऽ कऽ कथी करबै यै? अहाँ लागी गहना खरीदे। ए होतै होतै, हम भेज देब। मांग में का सोना के, कान में का सोना के, गरा में का सोना के, इम्हर ताकू ने, नाक जा, नाक में काहे में है, बदल ले दोसर। हाँ, नहीं का नथुनी वाला। हाँ, हाथ में का सोना के, ई गोर में का सोना के। गोर में के सोना के? कोई मामा तार के पेन गोर में सोना आय? ए गोर में कत सोना पेन है? नहीं पेन है गोर में सोना। I am sorry, हम अहाँके माफ केलहुँ। एक गोर में चांदी के। हाँ। अथी कहलहुँ हँ, हम जब होते जाऊ ने। अकाउंट पर भेज देब प्लीज। होते, भेज देब। पक्का? आ हमरा लागे जे नहीं आयल सोना चांदी सब ना, तब यहाँ के पता चलायब। या तऽ सोना चांदी आयत या रुपैआ आयत, आ नहि आयत तऽ नहि सोना चांदी आयत आ नहि हम अपन शकल देखायब। गारंटी हम दऽ रहल छी। होते जाऊ ने। हाँ, ठीक छै, love you. Love you too. एगो फुला किस दिअ ने। नहि जे महाराज, एकरा हम दिल लग राखब। हाँ ठीक, जाओ, मोन नहि करैए। टाटी वाला काम करऽ जेबै तब ने पैसा एतै। ओ 60,000 भेज देब हमरा, ठीक छै? होतै। ठीक छै, हम चलै छी, टूटि गेलै। कोनो बात नहीं, लो यो उठा ले, जोड़ ले फेविक्विक एकटा कीन कऽ कैला पैसा जियान कऽ लेब। ठीक छै। हाँ, लू ना यो सब। बाय। जा। बाय। ठीक छै। दीदी आगे कते प्यार करी हमरा से। निमन से खाउ ने। हम नीक से खाइ छी, अहाँ कनि नीक से खाउ ने। अच्छा, अहाँ में समोसा नहीं है? लू खाली। अहाँ हमरा से कते प्यार करै छी ने। अहाँ लागी तऽ दुनिया जहान के सब सुख हम त्याग देबै। से तऽ है। अहाँ लए सूट सलवार के कुर्ती के सबके ऑर्डर अपना पसंद से हम दऽ देली। एगो बात हम अहाँके कहि दै छी, ऑर्डर अहाँ देलियै तऽ देलियै, लेकिन पैसा हम देब, कहि दै छियै। अहाँ दियौ हम दियै के रंग है? नहि, अहाँ नहि, हम। एकटा गप कहू, मुँह से खाइ छी, केश में कहाँ से लागि गेल? के लागि गेल? आ अहाँके एकटा बात पता है? अहाँ तऽ देखबे ने केलियै, अहाँ ओन्नी ओन्नी में बिजी छलियै। हमहूँ एकटा चीज अहाँ ला ऑर्डर केलियै। कथी? कोट पैंट के कपड़ा। हमरा ले? हाँ, आ एकटा सोना के चेन। हमरा लागी सोना के चेन? हाँ। सही में हमरा से बड़ प्रेम करै छी ने। एकटा बात कहू? कहू ने। ई गाड़ी हबा ने, हमरा ई गाड़ी पर कतहु जाय में बड़ लाज लगैत रही। चेंज कऽ दिए? चेंज कऽ दे। घरे चलू, हम पैसा दै छियै, नया गाड़ी। ई गाड़ी के फेंकू, हमरा एहन गाड़ी सब नहीं पसंद। एकरा हम देखलियै यऽ, दौड़ के ओकरा घुमबै छलैया, अभी एकरा घुमबै छै। ई की बात छै? एकर किछु ने किछु तऽ गलत जरूर कऽ रहल छै। भऽ गेल। खा लेलियै? घरे खैबी? खा लै छियै। रुआ दो। कथी? इहे आदत हमरा नहि नीक लगैत रहे। कथी भेल? हम देबी पैसा, अहाँ नहि दियौ। अहाँ देबै? लू दै। लू, पैसा रखने रहू, पैसा हमरा दऽ देब। चुपचाप कहलियै, गाड़ी में तेल भरवाला पाई नहीं है, ओहो दऽ देती हमरा घरे। ओ चलू ने, पूरा टंकी फुल करा। चलो, मोबाइल लू ना, का रहते फोन अभी पता नहीं। चल। कुछ नहीं तऽ कुछ गड़बड़ तऽ जरूर है। एगो ना सुनै छी, एगो चाय लाउ गरमे गरमे। स्पेशल पियल जाती कि लोकल? ए, स्पेशले लाउ ना। ठीक छै, हम बना दै छियै। हाय ब्लैक ब्यूटी, की नाम है? हमर नाम? हाँ? फुलकुमारी। कतेक सुंदर लगै छी। घर कहाँ? घर? हाँ? घर एने। बियाह भऽ अहाँ गेल? एने कथी? नहि, कुमारे छी। अच्छा। हाँ, एक कथी करे अइली? हमरा अहीं एहन ब्लैक ब्यूटी के तलाश छलै। ए। मजाक नहि करै छी, सही कहि रहल छी। तऽ थाकि गेल छी हम। कैला? 8 गो फैक्ट्री और 2टा ट्रांसपोर्ट देखऽमे जे हमर हालत खराब होइए। सोचै छी एते रुपैआ हम ककरा लए कमा रहल छी। 8 गो फैक्ट्री छै अहाँके? हाँ, अहीं एहन ब्लैक ब्यूटी के हमरा तलाश छै। ए, हम पसन्द छी? अहाँके पता नहि उम्हरसँ हम देखलहुँ हेँ तऽ हमरा बुझायल जे हमर दिलके महारानी अहीँटा बनि सकै छी और केओ नहि बुझाइ हमरा दिलके महारानी बनतै। अहाँ एक बेर हाँ कहू ने, हाँ कहू ने एक बेर। ठीक है, अहूँ पसन्द छी तऽ नंबर दऽ दू ने। तऽ पता नहि एके नजरिमे हमहूँ अहाँके कोना पसन्द आबि गेलहुँ। ठीक है, नंबर दऽ दू तऽ बात करब। अहाँ अपन नंबर दू, पर हम फोन कऽ दै छी। लिखू हमर एहिमे। मोबाइल घरेमे। अच्छा ठीक छै, अपन नंबर लिखू ने अपन। इहे नंबर लगे। की नाम भेल अहाँके? फूल कुमारी। फूल कुमारी, अनुमान अहाँ फूल जकाँ छी। अहाँके आब कथूके दिक्कत नहि होयत। कथू बुझाय जे हमरा दिक्कत अइ, हमरा एक कॉल करब अहाँ। ठीक है। बाद बाकी अपना घरमे हम बात करै छी, अहूँ बाबू महतारीसँ बात करू। अच्छा। ठीक। पता नहि हमरा अहाँ लगसँ जायके मोन नहि करैए, बुझाइ जेना अहीं हमर दिलके महारानी बनब। नहि नहि, जाउ। ठीक छै, हम जाइ छी। बाय। बाय। बिसरब नहि प्लीज। नहि बिसरब, अहाँ फोन करब। हमरा फोन करब पक्का। अपना घरके महारानी अहाँ। कते सुंदर लड़का है जे माय, कोई 8 गो फैक्ट्री आ सुंदरो कते है। माँ साथे एकर बियाह हो जेतै तऽ हमर सारा इच्छा पूरा हो जेतै। हे भगवान, एकरे साथे शादी करा दिहा। कुछ तऽ हमरा गड़बड़ जरूर लगैया। ई छौड़ाके देखलियै या भर दोसर लड़कीके घुमबै। आजू देखै छी एकरा फुसला रहल है कि हमरा 8-8 गो फैटिक है तऽ ई है तऽ ऊ है। रुक, एकर बुझा रहल है कि रंग ताल एकर गड़बड़ है। कुछ तऽ हमरा करे के पड़त। बुझाइए ई छौड़ा आजू हम कहिए दै छियै एकरा। बड़ गड़बड़ देखै छी छौड़ाके। रमौल वाली कनिया, कनिया। हाँ काका। आ कहै छियौ तोरा घर वाला के आजकल हमरा चाल तनका ठीक नहीं लगै छ। कथी भेलियै काका? कहियो देखै छियौ एकरा जोड़े घूमै, कहियो ओहि लड़की जोड़े घूमै। आज चाय दोकान पर गेलियै तऽ देखलियै चाय दोकान पर मटक मटक के बात करी छलै एगो लड़की जोड़े। काका ओहि बात में हम गौर करै छियै, कते दिन से घर हुनी अबै है आ मोबाइल लऽ कऽ कात करवट में रहै छै हाँ हाँ ही ही करैत, कुछ हमरा ठीक नहीं लगैया। ये तर एगो लड़की जोड़े बात करैत रह कि हम बहुत धनिक छी तऽ हमरा 18 गो फैटिक है तऽ ई है ऊ है, बड़ बात कहैत रह। आ ये तर सुनलियै ह चाय दोकान में शॉपिंग करा के लायल छल, कपड़ा लत्ता बहुत धैले छल, कहै छल औरो कीन देब। काका हमरा जे शंका छल ने आइ उ बात क्लियर भऽ गेलै। उहे बात न कहे एलियो हम। निकली काका, अपने हमर शंका दूर कर देले। गे दया गे दया गे माय गे। की कहियो न कहियो, समय बेरा बड़ खराब है आजकल की। गे माय गे माय गे, ई चिचियनी वाला हाथ कऽ देलकै गे। अबै हमर भाई आइ छोड़ते नहीं आइ ओकरा, आइ आइ वो चिचियनी वाला के आइ बदला लऽ के रहते आइ। बरबर ना के कहता 12 गो बहू बनेने घर से 12, हम ओकरा छोड़बै छोड़बै नहीं हम ओकरा चिचियनी वाला के बीमारी वाला के टुनगी वाला के। गे माय गे रे भाई रे। कानी छै कैला? रे भाई। कानी छै कैला से रे कान? के जोरे बियाह कर देले रे। तू नहीं कान। तू सुन हमर बात, तू अभी होश कर। ओए सार के आवत है कतो होते घर नहीं आती हो। सार के नहीं बीचे बीचे फाड़ दे हम तोहर भाई ने। तू आवत है ओकरा। नहीं कान ना। कनिया ना। ये कहाँ के घर वाला यार रे परी में कत गेल के बाहर लड़की वाला रे जल्दी निकल ना, लड़की वाला जल्दी निकल ना। कनिया कहियो न देखलिए सब रहल तीनू के। गोर लगे चिकनी गलती केले। क्यों दे रहा है नहीं हमर दीदी है ता। ए भाई है। गोर लागै छी दीदी, हमरा से शादी के बात रहल। का करनिया कथि बाजै छै ना करनिया? हमरा से शादी कइने चलियो रे भाई रे। तू होश कर ना, तू होश कर। तू सार के आवत है यार, आई सार के फाड़ नहीं। ए ए कथी के भाई? मामा के भाई थोड़ी छियै। ए ए कथी के भाई? सब दिन के भाई तो भाई भेलै गे भाई गे। बाप रे, ए नहीं छियै हम भाई। सार गेलू कहाँ? 4 4 4 गो छौड़ी छै यार, 1 2 3 4 4 4 गो स करबै बियाह। 1 2 3 4 रमोल वाली। लो टाटा बाय। ये आलो जिमकी असीली रबाबर जा करके कपड़ा दे बाद हमर। ए ए गुरुदेव ए रुको। अरे ई कोन काम केलू हैं? हमरा दीदी के तू धोखा देबी? हमरा दीदी में कोन कमी रहे रे हैं? टाटी वाला मारे के लाचे पुलिस लग गया ने तो हम कौन जा देबे या कर ये तो साथ के हम करबे हम करबे हम के भाई एकरा गलती कने उ बड भारी ओइ गलती के एकरा माफी नहीं मिलते एकरा पुलिस में कन्या हम पुलिस के बोलिए हम ए, उठ रुक ना ई सब के ठक ठक के लबै छलै या देखी त ई समय है एकरा एहन कनिया के छोड़ के तीन तीन गो बियाह करे के चक्कर में सब त छिछियात घूमैत है ठीक बात है चलो के पुलिस में कथी तोरा मन में चली हैं? कथी तोरा मन में चलित रहलू हन? टाटी वाला क्या भाई से पुलिस लला जो ना ने तो हमरा पुलिस लगे जाइबे चल उठ उठ बोल वाली उठ उठ बोल वाली पुलिस लग तोरा बड़ा लेकर पुलिस कर दे यार साई से बिना साई है क्या राम जो देखलिए दर्शक लोग के जे गलती हमर घर वाला कल क्यों गलती अहाँ सब नहीं करब जब वीडियो निक लागल होत त वीडियो के शेयर कर देब कमेंट कर देब लाइक कर देब आ सब्सक्राइब करके बेल घंटी के जरूर दबा देब नमस्कार हाँ।